आइयो पंडीजी। आब की भेल ई? कहली घरमे ने नून यऽ ने तेल यऽ हे रहू ने केस खिन हीरोइन स्टाइल में रहू ने ये। छोड़ू ने हीरोइन। नहीं जे घर में तऽ की भेल, कथी कथी नहीं है कहू तऽ। आइयो पंडीजी, घरमे ने नून यऽ ने तेल यऽ ने मरचाइ यऽ ने चाउर यऽ ने जजबान सुन के देखे चाहबै कथी खेबै? हाँ तकर टेंशन कथी लै छी, बगैर खेने पीने माछी पिछड़े ये देह पर से। ककर बहुरिया एहन स्टाइल में हेतै? सोना के नथिया, चांदी के सिकड़ी, लोहा के मंगलसूत्र, अहाँके सिन्दूरे जे छै से अहाँके बंगाल कट। हाँ ओहिना खाली इहे देखू ना, कमाई धमाई है ना। आबै देते जजमान, आबै देते जजमान। जकरा भगवान एहि पृथ्वी पर भेजने छै ने, हाँ, तकरा मुंह में दैला उ जोगाड़ कर लेने जे पंडित है। अहाँ टेंशन नहीं लिअ। ठीक छै। आबै देते। ठीक छै, हमहूँ देखै छियै। आ दालि भात तरकारी घी पापड़ अचार आइ खेबै, अहाँ टेंशन नहीं लिअ। नहि लै छी टेंशन, अहीं के बात पर छियै। हम कनिए कला आराम करै छी पंडिताइन, बुझलियै? अहाँ तब कुल्हा चुइल बर्तन तर्तन तब अहाँ माँजि लिअ। आ भगवान भेज रहल छै हमरा लए दही चूड़ा अचार यौ, घी पापड़ अचार यौ। ठीक छै। हमरा कनि आराम करऽ दिअ। हे तऽ जाउ, अहाँ सुति रहू। बजै लए तऽ बड़का बड़का बात फेकै छै। आइ देखै छियै कोन जजबान आबै छै। खाली नहि आबो ने तब आइ घरमे देखबै पंडित ताइ निकलि देबै से। आक छलियै तऽ हम गेल छलियै पंडीजी के घर। अखनो तऽ रंगे रूप बदलि गेल छै गाम घर के। हे भाई दिया, एने आबू तऽ। हाँ, की भेल? ए बोले। हाँ। पंडीजी के घर कते छै? जी के घर दू तीन घर का का है। हाँ, वो तो जेबे ना तो कोई अहाँ के बता दे। हाँ तो बहुत बहुत धन्यवाद। जी, जाइ छी। अखने तऽ छोला छै गो। ठीक छै। पंडीजी छियै ने यौ घरमे? हाँ? नमस्कार नमस्कार। नमस्कार। अहाँ पंडित जी के अहाँ क्या छियै? हम पंडिताइन छी। अच्छा पंडित जी नमस्कार। बिरगलू आ बैठू ओतऽ। कहलहुँ की पंडित जी, हाँ, हमरा घर के दीप बुनबै के छै की पूजा पाठ होम जाप करबै के छै, तऽ कहलहुँ पंडित जी कोना गेल छै, कनि बात विचार करतियै। पंडित जी के अखनी हाँ। विश्राम करे के समय छै। हाँ। हाल अहाँ बताउ कोन कतऽ घर भेल? लछन पाती घर भेलै। अच्छा, लछन पट्टी घर भेल। हाँ। कथी करबै आयल छियै? जमीन के बुनबाबै के छै के। अच्छा, जमीन के बुनबाबै के यऽ। हाँ। ए यौ, लछन पट्टी में कोई पंडित नहीं भेटल? नहीं छै, वो ओहि समय एलिया पेटिया में नहीं छै पंडित जी, ताहि दुआरे अहाँके लगल गेल। अच्छा, एरिया पेटिया में नहीं छै। अच्छा, कोन जिला में पड़े छै ई लछन पट्टी? सप्तरी जिला पड़े छै। हाँ, सप्तरी जिला पड़े है। के दूर से एलियै अहाँ? हाँ। आ कमबै छियै? 24-25 हजार कमबै छियै महीना के। आरो तोरी घरो, ई तऽ 24-25 हजार कमबै छै, मालदारे पार्टी छै बुझाइ छै। पंडीजी के भेजै पड़तै। अच्छा ठीक छै। लो, अहाँ फेरसँ कहू तऽ श्राद्ध करबैके यऽ या घर बनबैके यऽ या कथी करैके यऽ? पंडीजी तऽ हमरा पंडितन सारा भूख बका लेते आइए बुझाबै छै। हमरा घर बुनबै के छै यौ पंडितन जी। अच्छा, घर बनबैके यऽ? हाँ। तब फीस जमा करू अखनी, भरखर पंडीजी सुतल यऽ तब उठायब। फीसे जमा करे पड़ता? हाँ, तऽ फीस जमा नहि करबै तऽ ओहिना थोड़ी ने जायत पंडीजी। अखनी जस्ट उठि के गेल यऽ सुतै लए। हेते अखनु तऽ हम हल बला के निकलल छलियै ने घर से, तऽ 40-50 टका मात्र हम राखने छियै और घर जाते अहाँके हम दऽ देब। 40-50 रुपया? हाँ, और हम घर जाते हम पठवा दै छी ने, हम बौआ के लाके साइकिल में 500 टका तबे। अच्छा, 500 टका तबे पठवा देबै? हाँ, हेते। अच्छा, लेकिन ई कम बुझाबै छै हमरा। अच्छा, और अहाँके कतेक लेतै दाम दै छै ने, हम सब देबै ने भालपुर। ठीक छै, मुँह मांगे दे देम कि ल तऽ बढ़िया दिन गुना के देत अहाँके। हाँ, हेते हेते। हम पंडित जी के उठा के अबै छी। हेते, ला जल्दी बोलाबू। वाह, पंडित ताइन तऽ सोझा एकदम सुपर स्टार नाच एकदम बाम बाम करै छै एकदम। पंडित जी से चलाक तऽ पंडित ताइन नहि लागै छै हमरा। बाली चालू पुलदा छै हौ बा, ई पंडित कते चालू पुलदा हेतै पता न। अच्छा कुछो हेतै तऽ घर पहिने जेतै ने, ओकर बात कोनो बात छै। यौ पंडित जी, पंडित जी सुनो ने की कहै छी, आना सुनो ने। के? अहाँ जे कहै छलियै उहे भेल। ए यार जजमान। हाँ जजमान अरे आयल बाप छलै। रे बाप, कथी अरियाम करी दीदी भागवत करी दीदी डी गुने थे। उ आयल छै डी गुनाइ ल आ महीना के 40-50 हजार कमा लै छै। आ तोत को अथी लए। ये से जजमान पकड़ा गेलियो। हाँ। कहलो ना का भगवान जकरा जन्मेनो का पठेना जेने दुनिया में, तकरा जे छै से रोजी रोटी भगवान दै छै। देखू ना एडवांसो देलकै हमरा। राखू राखू, झोरा लए कऽ हम जाइ छी ओकरा घर पर। अहाँ झोरा लए कऽ नून तेल हल्दी मरचाइ तीमन तरकारी जे जहाँ छै ले आनू आ प्रेम से 5टा तरकारी भोजन बना। ठीक छै, अहाँ न बेसी दक्षिणा लए के आम ओकरा से। आब अहाँ देख लियौ ने जे कोइ ने कहतै कमा से करते रामलाल। हे जजमान। प्रणाम पंडित जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। कहू की हाल खबर? ठीके छै सरकार, कहलहुँ जे हमरा डीह गुनबाबैके छै तऽ कनि चलतियै तऽ ठीक रहतै सरकार। अहाँके सेवा करे खातिर तऽ हम छबे केलिए ने राजू जी। हाँ हाँ। अच्छा लिए चलू चल, अब दक्षिणा जमा कए देलियै? हाँ जमा कर देलियै सब चीज। हाँ। ए हेतै चल चल। आ सुनै छी पंडित? हाँ पंडित जी कहू ना। अहाँ जे छै बाजार चलि आयब। ठीक है। 1 किलो मांस ला लेब। हेतै पंडित जी। अहाँके अरहर के दालि लए लेब। हाँ सब चीज लए लेबै हम। केला अगर कोनो ठिना भेटे तऽ केला के तरकारी, पड़र हैत तऽ पड़र के भुजिया खा लेब कनी। ठीक है। हम जाबै एबै, हम जाबै एबै ताबे भोजन भए जेना छै। हेतै पंडित जी, हम सब चीज रेडी कर के राखि देब। लिअ चलू राजू बाबू। हाँ चल चलू। बड़ खराब जजमान छै, जखनी से आयल छै हमरे उनटि उनटि के ताकै छै। एहन जजमान कतौ नहि देखलो रहियै। आइयो जो ने पता चलतो पंडित जी केहन दक्षिणा लै छै, बिसैरे जेबै आबै लए। चलू जजमान। आबू पंडित बेसी जी। टाइम नहि लगाओ जजमान, हम बाइसिए मे छी। देखियौ हमर घर यहाँ छी पंडित जी, यहाँ हमर राजमहल छी। भगवान करे अहिना घर हो, दुआर हो, बेटा हो, बेटी हो, सब चीज भरल पुरल रहो तब ने पंडित के जेठना हेतै। हाँ हाँ। अच्छा पंडित जी तऽ कहै छै पंडित जी जजमान जी। हाँ। जेठना अहाँ घर बनेबै तेठना चलू तऽ कनि माटि कोड़ब। अच्छा हेतै चल चलू। ईमान कोन ठिना घर बनेबै, मेन खूटा कोन ठिना गाड़बै तेठिना कनि खुनू तऽ माटि चेक करऽ पड़तै। मेन अहिना बीचे में कोले पड़ते ने यार। कोन ठिना घर बनेबै अपने? अहिना बनेबै एहि सब में। हाँ तऽ बीच में सब माटि कोड़ू। हेतै। छोड़ि दियौ, कनिये माटि उठा कऽ लाउ तऽ तहन। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। सुनो सुनो पंडित जी। बाप रे बाप, जमीन बघेनी बघेनी बघेनी। बा सुनो सुनो ने यार पंडित जी कत भागल जाइ छै यौ। आइ लो पानी का। ए बा, ई पंडित जी कथी ला भागि गेला? सोझा बघेनी बघेनी करैत करैत भागि गेलै। गप कहै छै न कि जमीन दी खराब छलै शायद, तब ई पंडित भागलै बुझाबै छै हमरा। पता ना की भेल छै, की केना भेल छै। बघेनी बघेनी करै छलै पंडित जी।